सब मिथिलावासीके गोर लागै छी। आइ हम एगो से सीताजीके जे लंकामे भगवान अग्नि परीक्षा लेलखिन, ओहि बारेमे आइ रहस्य एगो बताबै छी। जे नीक लागि जायत तऽ हमर भजन कीर्तन चैनलके जरूर सब्सक्राइबर लाइक कऽ देबै। भगवान श्री जहन रावण अथी भऽ गेलखिन, मरि गेलखिन, तकर बाद जे भगवान सीताजीके अग्नि परीक्षा लेलखिन, तऽ हम अहाँ सब तऽ सब इएह जनै छियै जे लंकावासीके देखेलखिन अग्नि परीक्षा दऽ कऽ जे सीताजी पवित्र छथिन, ओहि दुआरे परीक्षा लेलखिन। लेकिन से बात नहि छलै, दोसर आओर बात हुनका छलनि हन, ओहि दुआरे ओ परीक्षा लेलखिन। एगो बात छलै, प्राचीन कालमे एगो वेदवती नामके एगो कन्या छलखिन हन। ओ कन्या बहुत सौन्दर्य छलखिन, बहुत सुन्दर छलखिन, देखैमे बहुत अथी छलखिन। हुनका बहुत राजकुमार सब अयलनि, प्रस्ताव रखलकनि जे हमरा साथे राजा महाराजा सब बहुत जे शादी हमरा साथे बियाह करैके लेल। लेकिन ओ ककरो प्रस्ताव नहि अथी मंजूर केलखिन। सबके कहलखिन जे हम हमर मनमे एके गो अछि जे हम श्री प्रभु हरिसँ हम बियाह शादी करब, ताहि दुआरे हम अहाँसभ अपन अपन प्रस्ताव लऽ जाउ, हम किनकोसँ नहि विवाह करब, हम श्रीहरिसँ विवाह करब। ई बहुत दिन तक भेलनि। तकर बाद ओ चलि गेलथि नहि अथी तपस्या करैके लेल, घोर जङ्गलमे तपस्या करै छथि। तऽ एक दिन एहन भेलै जे श्रीपति रावण श्रीलङ्कासँ ओम्हरसँ आबि रहल छलथि हन। ओ जे देखलखिन ओहन सुन्दर कन्याके, हुनका आकर्षित मोन भऽ गेलनि। ओ आबि कऽ कहलखिन जे हे सुन्दरी, तू एहि वनमे की करै छह जे एहन सुन्दर रूप भऽ कऽ तपस्या एहि वनमे किएक छह तू? तू हम श्री रावण लङ्काके रावण छी। हमरा से तीन लोक सब डरैए, हम तीनू लोकके अङ्गुरीपर नचाबै छी। हमरासँ ब्रह्म देवता, इन्द्र, कुबेर, जतेक देवता छथि भगवान, सब हमरासँ डरै छै। हम रावण रावण छी। अहाँ एहि वनमे किया छी? अहाँ हमरा साथे विवाह करू, अहाँ लङ्काके रानी बनिकऽ अहाँ रहब। ओ सब बात सुनि लेलखिन। तहन कहलखिन कि जे अहाँ एहि भ्रममे अनेरे ने छी। हम एके गो हमरा प्राण अछि जे हमर प्राणो बरु चलि जायत तऽ चलि जायत, लेकिन हम एके गो प्रभु हरिसँ विवाह करब। अहाँ जाहि मार्गसँ एलहुँ हँ, ओहि मार्गसँ अहाँ चलि जाउ, आ हम अहाँके साथे विवाह नहि करब, हम प्रभु हरिके साथे विवाह करब। ओ हँसऽ लगलखिन रावण। अपन कहलकै, पगली तू छह, तू हमरा साथे तू नहि विवाह करबह सोझ मोनसँ, तऽ तोरा टेढ़े मोनसँ तऽ हम तोरा झीक कऽ लऽ जेबह। ओ देखलखिन जे हमरा पास ओ आकर्ष आबि रहल छथि हमरा देहके स्पर्श करत। तहन आब ओ वेदवती कहलखिन जे हम एहि नीच आदमीसँ देह हमर स्पर्श हैत, ताहिसँ तऽ हम अपन प्राणके खो देब। ओ अपन उठलखिन, अग्नि देवताके अथी केलखिन, अपन प्राणके ओ अथी करैके लेल, दैके लेल अथी कऽ लेलथि ओ। लेकिन ओहि जहन हुनकर अग्नि देवता अथी भऽ गेलखिन, ओहिमे जाय लगलखिन तहन, लेकिन ई कहलखिन जे रावणके जे जाहि सुन्दर नारीके लेल तू हम एहि लए तड़पि कऽ अथी केलह हन, हम अपन प्राण दऽ रहल छी, एहि सुन्दर नारीके लेल तोहर सभटा सत्यानाश तोहर हेतौ, तोहर वंश समाप्त भऽ जेतौ एहि सुन्दरके नारीके लेल। ई कहि कऽ ओ अपन प्राण अथी कऽ लेलथि। लेकिन अग्नि देवता केलखिन कि जे ओ हुनकर सुरक्षा राखि लेलखिन, ओ ओहिमे भस्म नहि हुअ देलखिन, ओ अपना पास सुरक्षा राखि लेलखिन। ओ ओही दिनसँ जखन रावण सीताजीके हरण भेलनि, लऽ जाइ छलखिन, तहन ओ अग्नि देवता एलखिन हुनका रावणके कहैके लेल जे हे रावण, तू जे सीता लऽ जा छह से असली सीता नहि छियह, असली सीता हमरा पास अछि, ई तऽ माया सीता छियह। रावण कहलखिन, केना? तऽ हँ, माया सीता छियै, असली हमरा पास अछि। तऽ अपन कहलखिन, ठीक, ई सीता हमरा दऽ दे आ तू असली सीता लऽ ले। ओ अपन वेदवतीके हुनका दऽ देलखिन रावणके, आ ओ असली सीता जी जे छलखिन से ओ अपना समा लेलखिन अपना अग्निदेवता। तहन जखन ओ परीक्षा भेलनि सीताजीके, तऽ ओहिमे सँ ओ असली सीता अग्निदेवता निकालि कऽ श्री प्रभुके रामचन्द्र देलखिन, आओर वेदवती जे छलखिन तऽ ओ जे प्रवेश भेल छलखिन अग्नि परीक्षामे, तऽ ओ तऽ छलखिन। आब ओ कहलखिन अग्नि देवता जे श्री प्रभु, आब हिनकर की हेतनि? तऽ ई सभटा वृत्तान्त कहलखिन जे ई कहलखिन जे एना एना हम केलहुँ हन, ई वेदवती नामके कन्या छथिन, ई अहीँके साथे ई विवाह करैके लेल प्राण खोबै छलखिन, तऽ हम सुरक्षित रखलियनि, तऽ आब हिनका की हेतनि? तऽ ओ भगवान कहलखिन, अहाँ तऽ अग्निदेवता जानै छियै, हम तऽ पुरुषोत्तम राम छी, एक नारीसँ एखन दोसर नारी हम विवाह नहि कऽ सकै छी। ताहिके लेल तहन तऽ आब ई हेतनि जे हम कलयुगमे अवतार हैब, हम से वेंकटेश्वर नामके तिरुपति बालाजीके नाम सुनैत हेबनि, तिरुपति बालाजीके ओहि नामसँ हम रहब। आकाश राजके ई बेटी हेथिन पद्मावती हिनकर नाम हेतनि, तहन हम ओहि टाइममे हम हिनकासँ विवाह करब। तऽ आकाश मातके राजके ओ बेटी छथिन, ओ से हलके अथीसँ बहुत वृत्तान्त कथा छै, आब हम शॉर्टकटमे कहि रहल छी। ओ जेनाहिए सीताजीके भेल रहनि जन्म, तेनाहिए हुनको जन्म ओही रूपे भेल रहनि, तऽ हुनकर नाम पद्मावती पड़ल छनि। तऽ ओ बाला तिरुपति जीसँ बियाह केलखिन, ओहि रूपमे एलखिन भगवान। कलयुगके साक्षात छथिन बाला तिरुपति जी, तऽ ओ पद्मावतीके रूपमे ओ विवाह केलखिन सीताजीके। तऽ आइ हम ई कथा कहलहुँ हन, जे अहाँ सबके नीक लागि जायत तऽ हमर भजन कीर्तन चैनलके जरूर सब्सक्राइब करब आ हमरा कमेन्ट बॉक्समे लिखब जे केहन लागल। नीक लागल यए तऽ ठीक छै, तऽ हमरा ई बतायब, लिखब अहाँसभ। जय मिथिला, जय मैथिली।